ये उ शंकालु है त की भ गेलै, ओकरा शंका दूर करऽ पड़लै। केवाड़ी केला बंद कऽ लै छै। हम कहै छली अहाँके हमार घर नहि अयबै। जनकपुर वाले की वाला हाली हाली केवाड़ी खोल ला। भौजी जल्दी जल्दी। भोरे जे निकललै चाय मेला चौक में, अखन तक नहीं एलै, मन जरा के धऽ देलक पूरा। भौजी, ए जनकपुर वाली भौजी। यहाँ। ए, कथी करै छी? ये किछो नहीं है, घर में छलियै कनी बहुते दिन से नहीं छलियै, गाड़ी घर सब छलियै पूरा केना केना तऽ रौद उगलियै ने। हाँ। सुखा देलियै, ओ थार पथार सब बहारि दोहारि देलियै। ये कहू ना। अगर भैया कतऽ हवे? ये चाय पी गेलियै चौक पर, ये सबेरे निकललै अखन तक नहीं एलै। ए चौक पर गेला? हाँ। ए तब तऽ ठीक है, कोई बाते नहीं। आउ ना चाय पी के जाए। नहीं नहीं नहीं, भैया तो बहुते बदमाश है, हमार देखते बड़ मार मारते। ओनाहिते कर देलियै, आउ। तो ओनाहिते बस शंकालु हवे। ये उ शंकालु है त की भ गेलै, ओकरा शंका दूर करऽ पड़लै। आब ओकरा डर से हमरा घरे अंगना जेना यहाँ छोड़ि देब की? आउ। ए, ठीके छी तऽ। आउ बैसू। हमरा तऽ डरो लगैए भौजी। ई जाउ ओने आबै छी, बैसू। कहू। बैसू। आइए। कहू ने भौजी। यहाँ तऽ बुझाइ बाहर गेल छलियै बीच में कतौ। हाँ, 4-5 दिन पहिले अयली, विदेश गेल छलियै। गे माँ गे माँ, कब के छी के आ एते दिन से आइए तऽ 2-3 महीना में केना विदेश से चलि एलियै ये? भौजी वो बात छोड़ू ना, लेकिन पहिले से अहाँ बहुते मोटा गेलियै। हाँ ये मोटा तऽ गेलियै यो। हम बियाह में गेल रही बरियाती में ना। हाँ। तो देखली तऽ यही ना पतर की रही। हाँ ये मोटा गेलियै, कोनो कामे धामे नहीं है, खाली बैठल रहै छै खाइ दै छै तऽ मोटेबै ने। लेकिन जे कह भौजी, पहिले से अभी निमन लगी छी की? ये पहिले पतर की रही तो उते न ठीक लगे की, अभी बहुते सुंदर लगी छी। साँचे ये? हाँ, साँचे कहै छी तऽ। या आब मॉर्निंग वॉक जाय पड़तै, बड़ मोटायल जाइ छी से हाँ। काम धाम नहि सकै छी। ना, ना। कनिका अंगना घर बाहर छी तऽ थाकि जाइ छियै ये। तो ओहन काम केला करै छी? अहाँ सब दिन भोरे भोरे घूमे जाउ ना। हाँ ये मॉर्निंग वॉक करबै आब। कोई बजे निकलबै से कहू ना। 4 बजे निकलबै। हमहूँ आयब। हेतै, अहूँ आयब मॉर्निंग वॉक। लेकिन भैया के लेके नहि आयब। उ मचोरवा तऽ 8 बजे तक सुतले रही, 8 बजे सुति के उठी तऽ चाय पिए चलि जाइ चौक पर। ओकरा जे देखै छी ना तऽ हाँ। हमरा तऽ ओनाहिते डर लगैत रहैए, कहूँ देह पर छड़पि जाय, ओहि के लागि कहै छी। नहीं डराओ, अहाँ जे कुछो नहि देते अहाँ जे हम। हँसी छी ना। हाँ। की कहू भौजी, बाते हटाउ। हम चाय लऽ कऽ अबै छी। भौजी जल्दी लऽ कऽ आबि की न तऽ कहू भैया चलाल तऽ फिर ओला दिक्कत भऽ जेतै। से तऽ ठीके बात कहै छी, हेतै हम चाय लऽ कऽ अबै छी। जनकपुर वाले, ये जनकपुर वाले। भौजी भैया बोली बुझाइयो। जनकपुर वाले, गे जनकपुर वाले, अरे भाई तू दिन में केला केवाड़ी लगा दै छी। जनकपुर वाले। हाँ ये ई दिने में केवाड़ी केला बंद कऽ लै छै। हम कहै छली अहाँके हमार घर नहि अयबै, आ जबरदस्ती बुला के चलि गेली हमरा। क्या गेली मचोरवा के अखने आबै के छलियै। भौजी हमरा नुकाइ दू कतौ। ये रुकू ना, ये ये भौजी, नहीं ना। ए, भौजी हे हमरा भैया मारते। या, तऽ यहाँ ना, हमरा या। मारते हे। ये नहीं मारती है, जनकपुर यहाँ वाले। ना। भौजी। ये माँ, ये माँ रे मचोरवा। मैं भी नुका दै छी। कतऽ चलि गेली ये मौगी? वही में नहीं जाए। कोन में तऽ? ये नानी बैठू ना। कोई केना बैठू, बैठू ना। हाँ। नहीं सुनली है जनकपुर वाले। हे अहाँ नहीं हिल बुझलियै, आ मौका पड़ते अहाँके हम भगा दे, बुझली कि नहीं? ठीक है, बहुत जल्दी है। मच्छरवा टुंगी वाला तोरे अखनी आबै के चलू आउ। भौजी। गे जनकपुर वाले, कतऽ मरि गेली? केवाड़ी खोल ना। ये रुकू ना, आउ ना। कला केवाड़ी लेट भेलियै आय, कला ने खोली छली, कतऽ रहलियै तू? यहाँ बाते नहीं बुझै छियै, छलियै कनी चाय बनबै छलियै हम अपना ला। चाय बनबै छलै? हमरा लागि चाय नहि बनबै छै आय? चाय बनेतै तऽ हम जैती चौक पर पिया। चाय जो लागा बहु बहु ई साला तो सीधे बैठ गेल हमरा देह पर माइक माई अथी कहली हो जनकपुर वाली हाँ चाय बनेली नहीं बनेलियै बनाबै छी आप बनेबी हाँ बना ना एगो बात भेलू मालूम कथी है गुलटलना के बेटा के देखली कथी भेलैया छवे महीना भेली है विदेश गेला हाँ 3.5 लाख रुपया पठा देलकै ये तऽ बड़ बढ़िया बात भेलै है ना हाँ आ तोरा हम कहै छियौ हमरो जाइ दे विदेश तऽ तू हमरा जाही नहि दै छ ये बिलाइ कतऽ बदी चुक गेल ये कनी देख के आओ ना घर में कहूँ बिलाई बजत होते घर में हम जा देख आर कि तू जबे देख जो देखे तो देख सब दूध खा जाते वो ना जो देखने आ नहीं घर में बिलाई है ना है नहीं आय कहता ये तो तोसक केला चीज धऽ देने आय हम कहीं देखता। अहाँ अयबै नहि हाँ। तऽ ताहि दुआरे ने हम एकदम गद्दा जकाँ बिछा कऽ हम, अथी कुर्सी पर धऽ देलियै यऽ नहीं टेबुल से, पर। से तो कुर्सी ठीक बुझाइ छौ कुर्सी हौ ठीक मुदा एक दूसरे स्टाइल से के ब्रेंचियो न है न छोटे है न नमहरे है हम्म, आगे आई कुर्सी में स्प्रिंग लागल बुझाइ छी के हाँ ये आरे बा वो गुजगुजुआ वाला से स्प्रिंग वाला है ए गुदगुदुआ वाला है ना हाँ। अच्छा अच्छा ठीक है कोनो बात नहीं कहली बा ठहरी आय। ठहरी ये रुको नहीं ये आय। टूट जाती कुर्सी बढ़िया से नहीं लगे ठहर लेकिन का नाक हवाई है नाक टी वगैरह देना ये माय वहाँ फिर बदलू बिलाई दे तेरे को वाली बिलाई का तो वाली चा दूध खाल को तो जान ली है घर की हो में तो से दूधे नहीं था दूध कतऽ से खाते घर में दूध ना है नहीं आई कल नल के दूध आए आइ ओकर गाय के बच्चा पी लेलकै तऽ दूधे नहि देलकै करौल वाली काकी झूठे के कहे छै बुझली कि नहीं आप तो सवेरे दुआई से पहले चल दी है ओकरा घरे बुझली हाँ। आ दूध लगा ये चल रही है हे ये हाँ चौक पर से पान खाएगो ना अहाँ के मुंह देखै छी लाल तऽ बड़ा बढ़िया लगै है बढ़िया लगी छौ हाँ। तो जबी ना एक घंटा के बाद जबी ना स्नान उसलान कर ले छियै नहा उहा के खा पी के जबै एगो पान खाइयो लेबै आ एगो पान घरे लेने अबै फेर ओहे खा के तोरा देखबू मुँह ठोर लाल कऽ के ओना तोरो ठोर बड़ लाल हौ। ए, तू पान नहियो खाइ छै ने तऽ तोहर मुँह हमेशा लाले लगैत रहै छै हाँ ये चलो बजे मन करे ही कथी भेलौ नहीं कहली आइ कत कोन दिन है से बड़ रौद उगल है रौद तऽ उगल है हाँ ए एना कर ने के तरफ पर वाली आय। हमको हम एहि कुर्सी के चलते टेबुल के उठाता साला जेबो नहीं करै छी जल्दी ओ बाबू ई भौजी तऽ पकड़ा देलक हमरा हम कहै छलियै हमरा जेबै एकरा घरे ये केना कहै दूरा बोला देने दूरा पर ताप ये बैठू रौद ना। ताप कहली एगो सुनी ना बात बात ये हाँ ये उ फुकना नहीं हाँ फुकना हाँ ये फुकना के देखियो ना घर वाली केते बड़का मूर्ख के अपना घर वाला के मुल्लू बनेलकै है फुकना के घर वाली ये फुकना के घर वाली हाँ। ये फुकना देखबे करै छै कते संकालू हाँ है ना हाँ भयंकर संकालू है गे जनकपुर वाली हाँ। हमरा बुझाइए एकर नट ढिल्ला हो लटक ना कस दी कुर्सी के नट सुबह सुबह मारे उदक फुदक होइ छै ये नहीं कुछ हो ये बैठू नहीं ये हमरा बुझाइ में फाजली स्प्रिंग लागि गेल हो नहीं कुछ लागल ये ओहन सिस्टम लगा देने छियै सिस्टम में लागल है अच्छा अच्छा ठीक है ले कह कह। कह ना हमरा फेर भूखो लागल हम हाँ नहाऊ ये जाए ये उ फुलगेनवा के बेटा हाँ ने फुलगनवा के बेटा हाँ ये वो फुकना दिया कहै छियै ये अच्छा, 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 अच्छा। हाँ कथी भेलै पता है कथी? ओकरा घरे ओकर फुकना कते संकाल होइ से नहीं मालूम है हाँ एक दिन ओकरा घरे चलि एलै घुमैत घुमैत उ सुतबा हाँ। आ कथी भेलै पता है हाँ। गे माय गे माय ओकर घरवला एते संकालू होते तऽ देव रे कुछो तऽ करैले नहि अच्छा चाय पिए दुआरे चलि एलै घरे आ ओकर घरवला तते संकालू जे अपना घरवला के डर से हाँ। ओहि छोड़ा के की केलकै अथी टेबुल जिखा बना के झाँपि के धऽ देलकै ओ छोरा के टेबुल जगह बना के झाँप के धऽ हाँ देलकै देखियौ ने कते बड़का ओकर घरवला मूर्ख अरे वाह। उ टेबुल पर बैठल है ओकरा पते नहीं रहे कते बड़का मूर्ख छली होती नहीं ये गए जनकपुर वाली हाँ, एना कर ना ई बड़ी बढ़िया कुर्सी हो चल ना दूरे पर लगा छी चल त पकड़ त। नहीं ये बैठू, नहीं ये केना बात करै छियै? ओए बैठल दुनू प्राणी बतिया रौदा में। बात सुनि लू ना त चलि जायब। अच्छा अच्छा ठीक ए, है। आ की कहल की मालूम है ओकर घर वाली? हाँ। अपना घर वाला के कतेक बड़का गधा बनेलकै, बेवकूफ बनेलकै। हाँ। अपना घर वाला के एना के आँखि मुनलकै। अहाँके देखा दू हाँ। केना मुनलकै से। ठर ठर त कनका। हाँ, आप बैठले। हे, बैठले यार। तो उ केना कहलकै पता है? हाँ। अपना घर वाला के एना के के आँखि मुनलकै। अच्छा। आ हे एना के के खड़ा करेलकै। अच्छा। आ ओइ छोरा के भगा देलकै। ओ छोरा के भगाइयो देलकै? हाँ। ए। ये तेना के खइए बैठे जा गिर पड़ली। उठ उठ उठ। आगे जनकपुर वाली। आय। आगे कुर्सी कतऽ बिला गेलै? कुर्सी अहाँके आँखि खोले से पहिले हम आ ओकर ओकर बेटा है ने, उ फेकना के बेटा। हाँ। कुर्सी लऽ गेलै अपना घरे ने। कुर्सी, हमर कुर्सी ला जाय। अखन तऽ जाइ छी लाबऽ, हमर कुर्सी ला जाय। कतैया कतैया एहन कहानी सुनेलिए, मचरुआ के केना के बेवकूफ बनेली पतो नहीं चललै। हमहूँ बचि गेली ओकरा मारि खाइ से। का है ओकरा घरे कुर्सी? कहै छै हमरा घरे ना है कुर्सी। दोसरा को बुझाइ छै कुर्सी लऽ गेली के। आ कुर्सी ये यहाँ के वो ओकर कहानी सुन बेचारी से यादे नहीं एलै। हे, मन पड़ि गेल। आगे जनकपुर वाली। आय। उसार फूकना कते भारी बेवकूफ रहली होइत गे। ये बड़का गधा छलै। है ना? ओकर घर वाले बेवकूफ बनल के उ बनि गेलै। हमरा संचल मर्दवा रहती ना, सार के धाय दानी पकड़ ली थी, है ना? चल। चलू। चल अथी। चलू ना, आबै छियै। मचरुआ, तोरा सन बेवकूफ तऽ कोई नहीं हूँ। तोरा तऽ पते नहीं हूँ कि तोरे घर वाली जनकपुर वाली तोरा बेवकूफ बनेलको। आइ आबै छियै ये।